कहल जाइ छै जब जब अन्याय अत्याचार धरतीपर भेलै तब तक जे छै से अहाँके भगवान कोनो ने कोनो रूपमे जे छै से अहाँके धरतीपर आयल छथिन। आइ जिनका हम अहाँके सात रूपसँ चिन्है छी, प्रभु श्री राम, हुनके आइ जन्म उत्सव छनि आ एकदम धूमधामके साथ जे छै से ई पूरे देश कही आ अथवा भारतके अयोध्यामे एकदम धूमधामके साथ जे छै से मनाओल जाइ छै। अयोध्यामे हुनकर जे छै से घर भेलनि, हुनकर जन्मस्थल भेलनि आ जनकपुरमे हुनकर जे छै से सासुर भेलनि। तऽ ओहि दुआरे एकदम उत्साहपूर्वक जे छै से अयोध्यामे आ खास कऽ कऽ जनकपुरमे जे छै से रामललाके जन्म उत्सवपर एकदम पूजा पाठ विशेष कऽ कऽ जे छै से आइ राखल गेल रहै छनि। जेना एखन हमसभ ई प्राचीन मन्दिर जे राम मन्दिर लगमे उपस्थित छी, एहिठाम देख रहल छी जे एकदम आइ भोरेसँ श्रद्धालु भक्तजन सबके अहाँके उपस्थिति अछि। आइ ओना अहाँके राजदेवियो मन्दिरमे बहुत जादा भीड़ भाड़ छै। आइ अहाँके चैती नवमी सेहो छै, ओहिके लऽ कऽ एकदम एहिठाम देख रहल छी श्रद्धालु भक्तजन सबके एकदम लम्बा लाइन सेहो लागल गेल छै। कहै छै जे हुनका आदर्शके रूपमे चिन्है छी, मर्यादा पुरुषोत्तम भगवानके नामसँ हुनकर एकदम नामके विख्यात बहुत जादा कयल गेल छै। कहल जाइ छै जे जे राक्षसी प्रवृत्तिके अहाँके दूर कऽ कऽ राम राज्य जे छै से स्थापना अहाँके कयल गेल छै। हिन्दू धर्मावलम्बी सबके लेल जे सबसँ आइ अहाँके पैघ दिन छै। तऽ अखन हमसब एहिठाम देख रहल छी जे एकदम श्रद्धालु भक्तजन सबके भीड़ भाड़ छनि। तऽ हमसब खास कऽ कऽ एहिठाम श्रद्धालु भक्तजन सबसँ बातचीत करब जे रामनवमी ओसब कोन प्रकारसँ मनबै छथिन, कते उत्साह रहै छथिन, किएक तऽ जनकपुरमे जखन विवाह पञ्चमी अबैत अछि आ जखन हुनकर रामललाके जे छै जखन जन्म उत्सव अबैत अछि तऽ एकदम एहिठाम अहाँके कौशल्याके ललाके लऽ कऽ जे छै से एकदम एहिठाम उत्साह रहैत अछि। तऽ हमसब आइ की आयोजना कयल गेल छै अहाँके जे ई राम मन्दिरके राम युवा क्लब द्वारा, किएक तऽ प्रत्येक वर्ष एहिठाम अहाँके भोज भात अहाँके भण्डारा राखल जाइ छै हुनका जन्म उत्सवके लऽ कऽ। तहिना राजदेवी मन्दिरमे आइ महानवमीके लऽ कऽ महाप्रसादके आयोजना सेहो कयल गेल रहै छै, कयल गेल रहैत अछि। आ एकदम आइ रामललाके जे जन्म उत्सवके लऽ कऽ जानकी मन्दिरसँ सेहो अहाँके झाँकी कीर्तन सब निकलऽवला अछि। आइ रामके भजन, ओना तऽ सब दिन रामके लोक भजन करैत अछि, लेकिन आइके खास कऽ कऽ दिनमे रामललाके जे भजन अहाँके कयल जाइ छै, राम नामके जप कयल जाइ छै। तऽ विशेष हमसब एहिठामके श्रद्धालु भक्तजन सबसँ जानकारी लेबऽके प्रयास करब जे ओसब कोना मनबै छथिन रामललाके जन्म उत्सव। तहिना हमरा सबके बीचमे श्रद्धालु छथि जुटि गेल। की नाम भेलै अहाँके? हमर नाम भेलै वन्दना कर्ण। वन्दना जी, आइ कोन रूपमे भगवान श्री प्रभु रामके पूजा अर्चना सब करै छियै? आइ भगवान रामचन्द्र जीके जन्म भेल छै, ओहि जन्मके उत्सव मनाबि रहल छै। पूरा एहिठमा मिथिलावासी सब भव्य रूपसँ गङ्गा स्नान कऽ कऽ गङ्गा सागरमे नहा सोना कऽ आओर रामजीके पूजा पाठ एकदम अपन श्रद्धा भक्तिसँ सब मिथिलावासी सब एकदम पूजा भक्तिमे लीन भऽ कऽ रामजीके जब तक पूजा पाठ नहि करै छै तऽ अन्नो जल नहि एहिठमाके मिथिलाञ्चलके नर नारी सब नहि ग्रहण करै छथिन। जे मान्यता छै परापूर्व कालसँ जे रामजीके एहिठमा जन्म भेल छै अयोध्यामे, लेकिन रामजी तऽ एहिठमा पाहुन बनि कऽ आयल छथिन, ताहि लऽ कऽ हमसब हुनका एकदम पाहुनोके रूपमे भगवानके रूपमे मानै छियै। ओहि दुआरे आइ रामजीके हमसब एकदम पूजा पाठ करैत जानकियो जीके दर्शन करैत जानकी जीके पूजा पाठ कऽ कऽ तब हमसब किछु ग्रहण करबै। बहुत बहुत धन्यवाद। तहिना हमरा सबके बीचमे छथिन, तऽ हिनका सब सङ्गे हमसब बातचीत करबनि। पहिले हमसब हिनका सङ्गे श्री राम भगवानके जे छै से पहिले हमसब भजन सुनब। अपना सबमे जे मिथिलामे प्रभु रामके जे जन्म होइ अथवा हुनका विवाह होइ तऽ बड़ नीकसँ हुनकर जे छै से अपना सबके जे लोकगीतमे गायल जाइ छै। मिथिला नगरिया निहाल सखिया, चारो दुल्हा में बड़का कमाल सखिया। आ कहै छै जे जखन चारू दुल्हामे बड़का कमाल सखिया, ओही बड़का दुल्हाके जे छै से आइ जन्म उत्सव छनि। जन्म उत्सवके रूपमे कोना अहाँ सब जे छै से आइ पूजा पाठ कऽ रहल छी? बहुत बहुत भक्त छी। पूजा पाठ सब दिन तऽ करबे करै छी, मगर आइके दिनमे भगवानके लोक पूजा पाठ करी, बहुत बढ़िआँसँ करी है। दिन दिन यहाँ राम मन्दिरमे सब चीज बढ़िएँ हो रहल है। हँ। अहाँ कोना मनबै छी रामनवमी एतऽ आयल जाउ? हम लोग जैसे अब सुबह के टाइम में अपना घर में पूजा पाठ किए, भोग लगाए और घर घर में भी अपने लड्डू गोपाल जी रखे हुए हैं भगवान, और यहाँ भी अपना आए, पूजा किए, दर्शन किए। अब शाम में, शाम के टाइम में दीप वगैरह जलाएंगे, अच्छा से उत्सव मनाएंगे। भगवान जी का जन्मदिन है, जब बच्चे लोग को इतना खुशी से मनाते हैं तो साक्षात नारायण का जन्मदिन है, तो अच्छा से ही मनाएंगे शाम में। लग रहा है कि हम प्रभु राम लग रहा है, बहुत अच्छा लग रहा है हम लोग को। आज का दिन हम लोग इंतज़ार करते रहते हैं कि जल्दी से आज का दिन आए, जो हम लोग खुशी खुशी अच्छे से मनाएं। बहुत बहुत धन्यवाद देना चाहेंगे। अपने दर्शन कऽ लेली? जी, दर्शन हम कऽ लेलियै। की नाम भेलै अपने? नाम गजेंद्र कुमार ठाकुर भेल। घर कहाँ छै? घर बिनही भेलै, एहिठाम धनुषा जिला। बिनी सा रामलला के दर्शन करबाक लेल। जी। दर्शन नीक सब भऽ गेलै? जी, दर्शन नीकसँ बढ़िआँसँ भऽ गेलै। ई रामनवमी अपना सबमे की महत्व रखै छै? जी। रामनवमी के महत्व की छै अपना सबमे? रामनवमी राम भगवानके जन्मदिनके अवसर पर मनायल जाइ छै। एहि दिनमे दर्शन कयलासँ, एहिना दान पुण्य कयलासँ सुख सम्पत्ति प्राप्ति होइ छै। ओ पूर्व कालसँ मानल गेल छै, ताहि लऽ कऽ लोकसभ धार्मिक आस्थाके चलते आबि कऽ भगवानके जन्मदिनके अवसर पर दर्शन कऽ कऽ रामनवमी मनायल जाइ छै। बहुत बहुत धन्यवाद। तहिना हमरा सबके बीचमे जनकपुर धाम उप महानगरपालिकाक वार्ड नंबर 3 के वड़ा अध्यक्ष जी जुड़ि चुकल छथि। ओना कही तऽ अखन भक्त नहि छथिन, श्रद्धालु भक्तजनके रूपमे अखन राम भगवानके दर्शन करबाक लेल आयल छथिन, तऽ हिनकासँ हमसब पहिले बातचीत करब। अपनेके स्वागत छै आओर शुभकामना सेहो छै। धन्यवाद। अपना सबमे खास कऽ कऽ आइ राम जन्मोत्सव मना रहल छी, कतेक महत्व छै अपना सबके मिथिलामे? देखियौ, आइ अहाँके मर्यादा पुरुषोत्तम श्री रामजीके जन्मदिन कहियौ या हमर अहाँके मिथिलावासीके पाहुनके रूपमे जे हमर सबके बहिन जानकीके अथी जे छथिन अहाँके श्रीमानके रूपमे, हमसब पाहुनके रूपमे हुनका बुझै छियै। आइ हुनकर जन्मदिन छै तऽ स्वाभाविक रूपसँ हमसब एकदम हर्षोल्लासके साथ हुनका मनबै। आ मुदा तैयो हमसब किछु अहाँके मानि लिअ किछु कारण कहियौ या एहिके अहाँके धार्मिक अहाँके ओ मठाधीश सबके एकटा कमी कमजोरी कहियौ या एहिके अहाँके जनप्रतिनिधिके कमी कमजोरी कहियौ, जतेक हर्षोल्लाससँ हमरा सबके मनाबऽ चाही ओहि हिसाबसँ हमसब नहि मना रहल छी। हमसब कहला तऽ कहै छी जानकी जीके पूजै छियै, मगर जानकीके पूजाके मतलब ई नहि छै कि अहाँके मर्यादा पुरुषोत्तम श्री रामजीके अपने छोड़ि दियौ। तैयो एकटा अखन हम श्रद्धालुके रूपमे अहाँके राम मन्दिरमे प्रवेश केलहुँ आ पूजा अर्चना केलाके बाद अपने सबसँ भेँट घाट भेलै जे दू शब्द राखऽके मौका भेटल। ई आगामी दिनमे की चाहि रहल छै? एकटा जनप्रतिनिधि अपने सेहो छियै, केहन चाहि रहल छै जे पर्यटन प्रवर्धनके लेल आ राम मन्दिरमे कोन प्रकारसँ जन्मोत्सव मनायल जा, केहन सोच रखने छी? हम 8 साल भऽ गेलहुँ हमरा हम जनप्रतिनिधिके रूपमे, मुदा कहियो अगर हमरा मौका भेटे ऊपर, अखन हम वार्ड अध्यक्षमे छी, कहियो ऊपर भेटल अथी मौका भेटल, हम एगो श्री राम जीके मात्रे जन्मदिन नहि अहाँके जनकपुरके अहाँके पर्यटकके रूपमे वृद्धि करऽके लेल या कोनो चीजके अथी करऽके लेल एहि धार्मिक नगरीके एकेटा मात्रे मुद्दा बनाकऽ आगाँ बढ़बै, जाहिमे अहाँके मानि लिअ कि राम मन्दिरके नहि अहाँके जानकी जीके या कोनो भी अथी है जे धार्मिक आयोजना हेतै तऽ भव्य रूपसँ करी। इहे एगो जनकपुरके पहचान छै जाहिमे अपना सब लोभ भऽ रहल छै, जकर अखन हम उदाहरण देख रहल छियै। मानि लिअ अहाँके रामे मन्दिरमे बहुसंख्यक अथी सब देखा रहल यऽ, मगर ओते नहि देखा रहल यऽ जे होबऽटा चाही। कि धन्यवाद। जी, बहुत बहुत धन्यवाद। तहिना हमरा सबके बीचमे छथि श्री राम युवा कमिटीके महासचिव छथि, हुनकासँ हमसब बातचीत करबनि जे आइ रामजीके जन्म जन्म उत्सव पर की सब केने छथिन। अपनेके स्वागत छै। धन्यवाद। टुडे जनकपुरके अहाँ सबके पहिला जानकारी कराबी कि हम राम युवा कमिटीके महासचिव विजय कुमार साह छी। हम सब आइ कमिटी हमर सबके 2047 सालमे स्थापना भेलै। 2047 से लेकर अभी 81 के वर्तमान तक, मतलब कि हरेक वर्ष हमसब नवमीमे बहुत बढ़िआँ ढङ्गसँ चैती नवरात्रा सेहो रहै छै, तऽ घट स्थापनासँ लेके दशमी तक ले बहुत धूमधाम हर्षोल्लासके साथ मनबै छी। आओर सब आम नगरवासी, धनुषावासी आ जिलावासी आ देशवासी आ देश विदेशमे रहनिहार सम्पूर्णमे हमर राम कमिटीके तरफसँ, हमर व्यक्तिगत विजय कुमार साह जीके तरफसँ अहाँ सबके आबैवला नया साल 2082के अग्रिम शुभकामना देबैला चाहै छी। आ ई नवरात्राके आओर रामनवमीके उपलक्ष्यमे सेहो हम शुभकामना देबैला चाहै छी। विशेष व्यवस्था हमर सबके नवमीमे हिन्दू धर्मावली सनातनीके तरफसँ बहुत हर्षोल्लास उल्लासके साथ मनबै छी। आओर आइ हमरा सबके कमिटीके प्राङ्गणमे, बौद्धि माता मन्दिरके प्राङ्गणमे आओर 5000 से लेके 7000 श्रद्धालु भक्तजन सबके महाप्रसादके योजना कयले छी सन्ध्या 7 बजेसँ, आओर भजन सन्ध्याके सेहो आयोजना कयले छी आओर बहुत हर्षोल्लासके साथ मनाबै जा रहल छी, से सम्पूर्णमे हम जानकारी कराबै लए चाहै छी। जी, बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि। आ विशेष पूजा की आइ होइ छै रामललाके? रामललाके आइ जन्म उत्सव है। वास्तवमे ई हमरा सबके लागि बहुत उत्सवके दिन है। आइ विशेष पूजा पाठमे जेना राम मन्दिरमे बहुते देख रहल छी अपने सब, बहुत ज्यादे भीड़ भाड़ छै, बहुत श्रद्धालु सब दर्शन कर रहल छथिन। आओर मित्र राष्ट्र भारतमे जब मतलब कि राम जीके जहियासँ विधिवतमे ओकर उत्साह बढ़लैए, ताहिके लागि आइ एते भीड़ देख रहल छी। आओर राम मन्दिर होय या जानकी मन्दिर होय या महावीर कमिटी होय या रामय कमिटी होय, दुनूके प्राङ्गणमे दुनू क्लब मिलके अपना अपना स्तरसँ बहुत बढ़िआँ उत्सव मनाबि रहल अछि, से अपनेके जानकारी कराओल जाइ छै। जी, बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि। तहिना हमसब सटले ई राजदेवी मन्दिरके आओर राम मन्दिरके जे दुनूके प्राङ्गण अहाँके एके अछि आबऽ जाबऽला, तऽ हमसब एहिना राजदेवी मन्दिरमे एखन चलि आयल छी। जेनाकि एखन एहिठाम एकदम रामनवमीके लऽ कऽ एहुठाम एकदम भीड़ भाड़ अछि। आइ खोइछ सब जेनाकि काल्हिओ भरायल हैत अष्टमीके दिनके लऽ कऽ, आ एखन अहाँके रामनवमीके लऽ कऽ जे छै से खोइछ भरा रहल छै। एकदम श्रद्धालु भक्तजन सबके लऽ कऽ दुनू अङ्गनाके जे छै से अहाँके आङ्गन भरल भराउ छै। जे आइ राजदेवी मन्दिरमे दर्शन करता ओ रामललाके दर्शन करता, जे रामललाके दर्शन करता ओ माता राजदेवीके आबिकऽ आइ दर्शन अहाँके करता। आ एकदम आइ अहाँके विशेष कऽ कऽ हुनका 56 मेवा जे कहै छै से अहाँके बनिकऽ हुनका भोग लगाओल जेतै। आ एकदम जे छै से अखन पूरे देशमे कही जे छै से अहाँके अखन हुलास अहाँके छायल गेल छै ई रामललाके लऽ कऽ एकदम एहिठाम। सेहोमे एकटा विशेष एहिमे अहाँके केला आरो उत्सव की बढ़ि जाइत अछि कि जाहि दिन रामललाके अहाँके जन्म आइ चैती नवरात्रिके दिन अहाँके भेल छै, तऽ आइ दुनू उत्सव अहाँके सङ्गे भेलाके कारणसँ आओर उत्सवमय भऽ जाइत अछि। आ एकदम एहिठाम अहाँके रामजीके जन्मोत्सवके लऽ कऽ अखन विभिन्न ठामसँ शोभा यात्रा सब, भजन कीर्तन सब अहाँके जे छै से झाँकी सब अहाँके निकलऽवला अछि। तऽ सम्पूर्ण गोटे अपने सब जानकी मन्दिरमे सेहो आयब, जे 11 बजेमे समय देल गेल छै, ओहिठामसँ अहाँके शोभा यात्रा निकलत रामललाके विशेष जन्म जयन्तीके अवसरपर। आ हमसब अखन बनल रहब। अखनके लेल जे छै से टीवी टुडेसँ विदा लेब। तब तक अपने सब टीवी टुडे देखैत रहब। नमस्कार।